विसर्जन के जल्दी शुरू करू। आरती दिखाओ, आरती दिखाओ। देखाओ। सरस्वती माता विद्यादाता, सरस्वती माता विद्यादाता, हंस वाहिनी की, हंस वाहिनी की, सरस्वती माता विद्यादाता। हेलो हेलो, हे बाजा मास्टर कहाँ है? भैया। हाँ हाँ। हाँ, बाजा वाला। हाँ? तू ही है ना बाजा वाला? अरे हम ही हैं। तो बाजा में लाइन कहाँ है? अरे तेल जनरेटर में दीजिएगा तब ना जे हम चालू चालू करेंगे जनरेटर। अरे तो पहले बोलना चाहिए ना, पहले बोलना चाहिए ना आपको। तखनी से मैं क्या बार आपको कह दिया, अब बात कोई अपसेट नहीं किया माथा में। ठीक है, हाँ? सुनिए सुनिए, बाजा नहीं बजेगा तो कहेगा नहीं बज रहा है। इधर आइए, लीजिए 100 रुपया लीजिए। हाय। जाइए तेल भर के उसमें चालू कर। अरे 100 रुपया में कितने तेल आती हो? आय क्या घंटा खींच भाई? अरे कम से कम आधो घंटा चलेगा ना। आधा घंटा में तो यहाँ के इतना टाइम ले जाते जगह पर। अरे फिर यहाँ पे रास्ता तो में- टाइम लगेगा ना। जब बुझिएगा आप मार फंस गया है, हाँ। तब धड़ाक सन जाके जनरेटर का बंद कर देना। देखिए देखिए, काहे कि तेल हमको बचेगा ना उतना। जाइए। अरे एक के बेर 500 दियौ ना, एक के बेर 10 लीटर आनि दै छियै। अरे फिर घटेगा तो हम देंगे। जाइए जाइए। देखिए अरे दियो ना सरकार, अहें के ना हल्का होत, दे दियो ना। अरे एक बार दे देंगे तो ये ये हाथ वाला झंझटिया साटा हम नहीं कहै छी। अरे जाइए ना। आय? जाइए। एक नेट सौ में लाइट नहीं है अभी तक, चलो, बाजा नहीं बज रहा कर दे, है। कर दे। क्या चीज का पैसा लिया है रे? क्या चीज का पैसा लिया है? अरे पैसा लिया है तो सामान का लिया ना, आ तेल जा जराएगा से अपना तरफ से जरा दे। कर रे। दीजिए, चालू कर दीजिए। रे इसको भेजे जल्दी से। अरे जा हमको जा बीच में हाई हो रहा है, जल्दी भेजिए इसको। बात करता है। ए डीजे वाला, जल्दी डीजे बजाओ। ना पंडित जी। हाँ हाँ। हमरा प्रसाद दियो ने, घर जाम। बस बस, अभी मैया उठा नहीं यहाँ से, आपको प्रसादी चाहिए। हाँ चले जाओ, उठाइए उठाइए। सरस्वती माता सरस्वती माता हंस वाहिनी की, बिना पुस्तक रंजित हंसते, बिना पुस्तक रंजित हंसते, भगवत भारत, भगवत भारत। आराम से आराम से, जल्दी जल्दी चालू कर, जनरेटर धक्का दे जल्दी चालू कर। ये देखिए लौंडिया लंदन से लाए हैं हम, लौंडिया लंदन से लाए हैं हम। आ इसको इतना नचाएंगे सबका पैसा हम उछल लेंगे। ओ बजाओ गाना, ओ नचिए हो नचिए नचिए। ओ भगवान क्या समझ रहा हो? मार दो, मार दो हम तुमको। तू क्या समझ रहा है? क्या नाच करेगा छौड़ी के साथ? छाड़ू के साथ नाच कर, शांति बना के नाचे, अरे शांति बना किसी लड़की को हम आने हैं नाच करने के लिए तो उसको नाचने दीजिए। अकेला अकेला मजा लोगे, हम नहीं करेंगे डांस। कम ऑन, नाचिएगा बाद बीच में नाचेगा लड़की तो क्या होगा? पंडित जी अकेला अकेला मजा ले रहा है वहाँ झगड़ा पे। छोड़े हम बाद में, हमरा प्रसाद दो दियो हम चल। हाय, हाय, हमें देखा जाए झगड़ा आता है। प्रसाद ये का पोरा। देखिए लड़की के साथ कोई नहीं डांस करेगा। स्टार्ट रुकिए रुकिए रुकिए। हाय झगड़ा करम बाद अहाँ सबके प्रसाद दो दिया, चल जाइ छी हम सुनिए सब। सुनिए, इधर इधर आइए। के इधर आइए। बोलू ना। बोले क्या? हाँ। 1000 रुपया दीजिए, हम आपको दे देंगे अब बाद में। ए, पूजा खत्म हो केना जाएगा, शौक से कोई- भसाउन हो जाएगा खत्म, तब हम यो पंडित जी सुनू हमर बात, इतनी सुन प्रसादी देबै, 1000 रुपया हम मांगे छियै, 11 रुपया पहिले दऽ देली हम। हाँ। बस बस आजा वाला कहलो कि हाँ ई मूर्तियो जे आनने छलिए अपना बहू के मंगलसूत्र भरना भरना दऽ के, बुझलियै? हाँ। ताहि दुआरे अहाँके कहलहुँ ई औँठी लिअ आ ई औँठी अहाँ भरना दऽ देबै आ तेल लऽ आयब आ जल्दी बचाउ कनि। छौड़ीके पैसा देने छियै, नहि पैसा हमरा उसलायत तऽ बाप रे फ्रीमे पैसा चलि जायत। कैसा कमिटी आप चलाते हैं? आय ये मूर्ति आप रहा है बहू के जो है भरना दे करके, आय आय अखनी तेल के लिए अंगूठी दे रहे हैं। बहू के भरना नहीं दिलिए, बहू के मंगलसूत्र भरना देलियै। अरे वएह भेलै बात, एके वएह बात भेलै। ठीक है, जाओ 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 जाओ, जल्दी चालू करो। वही बार है ना गाँव के मिला। जाओ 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 सरकार जाओ। तेल के खातिर अंगूठी दिया है जाओ। पंडित जी। हाँ भेलै यौ? देख तोरा सबके एक बेर कहि दै छियौ, कान खोल के सुन ले, बुझले? हाँ। अरे नाच गान करे के हो तो पिकअप से हटे के करिया। हाँ, केहन जमाना आबि गेलै से नहि जाय। आँय, लोक सबके रहै है नहि पैसा, आ जनरेटर लऽ अबै है, बाजा मंगा लै है, छौरी नचा दै है, आ पाइ टेट में रहबे नहि करै है। आँय, वएह में से इहो एगो है पूजा कमिटी के आदमी जे अंगूठी भरना दऽ कऽ तेल मंगलकै हन। पहिल बार देखलहुँ। आह रे बा, केहन केहन लोक है से नहि जाय। ओ जल्दी चालू करा ना हो। अरे रुकिए ना, रुकिए ना, डांसर का कुछ हो गया है। डांसर को क्या हो गया है? अरे रुके रुके, पूछते हैं पूछते हैं, क्या हो गया जी? पंडित जी झाड़ा लग गया हुआ है। झाड़ा लग गया है? आई रे बाप। अच्छा रुके रुके। अरे अखनी को गाना पर डांस नहीं किया, डांसर को झाड़ा कैसे लग गया? अरे नहीं पूछते हो, मुंह आऊ नहीं कभी बर्दाश्त होता है, कभी काल हो जाता है। तो जल्दी कहिए, हो गया। रुके रुके, जल्दी कहिए, दिशा फिर नहीं जाएगा। पंडित जी क्या जल्दी करिए ना, मैं कैसे बर्दाश्त करूँ? बट बट सरस्वती पूजा में आते हैं नाचने के लिए कि झाड़ा लग जाता है तुमको? सारी वाली इधर आओ। की भेल? कहलो की हाँ कनी डांसर के लऽ दियौ ने, कनी झाड़ा फिरवा के आ चलि आयब अहाँ। हाय तका झाड़ा फिर के आवे के चाही ना। नहीं झाड़ा फिर के ले तें ने कहै छी अहाँके। कहियो जाइला। ठीक है। ए जी सुनिए सुनिए। हाँ, बोलिए ना। जाइए ई मौगी साथे जाइए आप, झाड़ा फिर के जल्दी से आइए। ठीक है जल्दी आ। हाँ जाइए जल्दी, हाथ मटिया लेना है। चलिए बुझे? ठीक है। सरस्वती माता हंस वाहिनी की, हंस वाहिनी की साल भर पर आती है, साल भर पर आती है सरस्वती माता। बिना पुस्तक रंजित हस्ते, बिना पुस्तक रंजित हस्ते, भगवत भारत देश नमस्ते, देश नमस्ते। सरस्वती माता, सरस्वती माता। डांसर आ गया, गाना जल्दी लगाइए। आइए आइए। धीरे धीरे मंडप छी हम सजौने, पंडित के छी बजौने। झगड़ा झांकी मत करिएगा, झगड़ा झांकी मत करिएगा, शांति से नाच करिए। रे उठा कौन आ गया रे? उसको ढकल कर भगाओ। छी हम पंडित के छी बजौने, आसन छी हम लगौने, ललसा हमर पूरा हबू, ललसा हमर पूरा हबू। हे बीना बाली मैया, बीना मधुर बजाबू। हे हंस बाली मैया, बीना मधुर बजाबू। चश्मा वाला बाजा कैसे बंद हो गया? झगड़ा रुको। काहे झगड़ा फंसा रे, काहे झगड़ा फंसा? की बात है? खाली बाजा बंद बाजा कर किया बंद भऽ गेलै? अच्छा अच्छा बे, अहाँ के ने जाने जाई बाजा किया बंद भऽ तेल गेलै? खतम भऽ गेलै। हम बाजा वाला छी, बतबै छी ने। तेल की भेलै, खतम, की भेलै? तेल खतम, तेल खतम कथी भऽ लए गेलै। झगड़ा करै छी अहाँ सब? आप देखे तेल खत्म हो गया। हम तुरंत एलियन चेक कऽ के तेल खतम भऽ गेल। आए पंडित जी पैसा दीजिए। ओए पंडित जी पैसा दीजिए जल्दी तेल जल्दी। खतम भऽ तोहर गेल। बाप कमा के दऽ गेल हमरा जेबी में से, जखन तक हमरा से मांगे छी से। तो कहाँ लौंडिया लाए हैं, पैसा नहीं है तो? सरवा बड़ बप जे ठेका नहीं। ऐ ऐ ऐ चुप, ऐ ऐ, पंडित जी से मुंह लगाता है रे, पंडित जी से मुंह लगाता है, मार के बुला देंगे हम। ए हला खुचुर खुचुर तेल जे मंगबै छियै से एके बेर मंगा लू ना। 500 रुपया दियौ। रे एक बेर रुपैयो रहतै तब ना। 500 रुपया दियौ तेल ला। अयो पंडित जी, व्यवस्था करै छी बौआ, व्यवस्था करै अयो छी। नाक कटि गेल नाक। बस दैत काल में 51 के रुपैया लऽ के आयल छली चंदा दै लए। चंदा तो मांगे हम ही ना, अखन हम ना जे गेल छी नाच करे लए आयल छी, यौ नाच करे लए। पंडित जी, अहाँ तऽ बार बार सबके झगड़े लगबै छियै। एक बेर तेल भरा दियौ जनरेटर में आ चालू करियौ झमकौआ जे छै से गाना लगाइयौ, सब नाचतै। वएह ने कहि रहल छियै। हाँ बोलू ने। अहींके कहै छी। की? कहलू ई कान वाली खोलि दिअ ने। हमे? हँ, भरना लगा दै छियै। बक, केहन छियै अहाँ यौ पंडित जी? हैं, हमर यौ, कान वाला पंडित जी। लऽ कऽ अहाँ जे भरना रखबै? हुनका छोड़ू, ललमुनिया चाची के कुछो नहीं है। हैया देखी ना भौजी केते हाय, पहनले हाय, है। हाय, बाप रे, हमरा दिशा सोना देखबो पर ना सोना करू, है कन हाय। है मंगलसूत्र में कान ठीक में है के। कहै है, भसान के बाद पाइ दऽ ए, देथिन। हाय, नाच करबै अहाँ तऽ छोड़ि देबै अहाँके। मंगलसूत्र हम दियौ वाली, पाइ अहाँके। ये भौजी ये, ये भौजी ए भौजी, ये डांस टूटि गेलै, दियौ। दऽ दियौ, दऽ दियौ। दऽ दियौ भौजी, ए भौजी, दऽ दियौ, दऽ दियौ, एक एगो निकाल के दऽ दियौ। भौजी छियै। भसान में एहन बात नहि करियौ। किया लऽ छौरी के औकात नहि छल तऽ? ये गुलाबिया साड़ी वाली। ए गुलाबिया साड़ी नहि पहिरने छियै। अरे हम सब नहि ने मंगलियै। ये भौजी, हे अहाँ भौजी सबके हे। औकात नहि रहैया, तब जे छै से ई नाच लगबै छियै तऽ पैसा नहि रहै तऽ किया ना केलियै? हाँ, किया रखलियै प्रोग्राम? कहलो की हाय हाय, जबरदस्ती क्या तुम्हें वाला दियौ ना भरना। हाय, ई हमर घरवाला नहि मानत, अहाँके हम दऽ दू जे। हाँ, है हम अपनो बहू के दऽ देलियै भरना, तऽ अहाँके है तऽ की अपन भऽ बहू के धऽ देली तऽ धऽ देली, हम किया दू अहाँके? हाँ, देखलियै नहि तखन हम औंठी खोलि के देलियै हम भरना। नाच करै छी छौरी के साथे, जब अहाँके दू मंगलसूत्र नाच करै छी अहाँ सब किया अहाँ सरस्वती पूजा करेलियै हन तऽ अहाँ भरना रखियौ, गहना गुड़िया कुछो रखियौ, दोसर के किया लेबै? पंडित जी जल्दी करिए ना, पैर में दर्द हो रहा है तब से हाय, खड़ा खड़ा फट। रखे हैं। बट आप ही का तो बुला व्यवस्था लिया। कर रहे हैं, देखे देखते नहीं है। दादी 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 दादी, हे हे हे, अहाँके सिया तऽ बड मानै है, कन दोसरो देखियौ खरीद तऽ। देब, ई नहि भेटत तऽ दोसरो खरीद के आनि देब। जल्दी जल्दी पाइ दिअ ने तब ने इंजन स्टार्ट केहन करबै। गलती चीज छै। एने से- ए, जा- आ जा- नहि देबै तऽ अहाँके कपार हम फोड़ देब। हाँ कहू। हाँ से पहिले कह दै छी। ए दाऊ इज्जत पर ले गेल है कन, देखलियै उ मौगी के ई मंगलसूत्र लेलियै, कहलियै भरना लगा देला, ताहि लए कहलकै नहि देबै अहाँ तऽ अहाँके हम कुटि के राखि देब। हे कनि सही ढंग से देखबै आ भरना लगा के एकरा तेल आनू गन, जल्दी जल्दी जनरेटर स्टार्ट करू। मंगलसूत्र के भरना धऽ दियै? हाँ, माइन बात है कि छौरी के पैसा दऽ देलू ताहि के चक्कर में हम फंसल छी। ए जी क्या हुआ? आप तो बोले थे छूट का पैसा 2-3 हजार मिलेगा, यहाँ तो 1 रुपया भी नहीं मिला अभी तक। नहीं रहा है, हैं? भरना दे के मंगलसूत्र के और तब हम तेल के पैसा पूरा रहे हैं, औंठी दे दे के हम पैसा पूरा रहे हैं, तेल कैसे रहेगा तो हम बाजा बजाएंगे। उससे हमको क्या मतलब है? चुप, उससे क्या मतलब है बउआ? यौ पंडित जी, बउआ। हैं, अहाँके नहि औकात रहै तऽ कथी लए जे छै से दोसर के गहना गुड़िया अच्छा ठीक है पंडित जी, हम जाइ छी। अहाँ देलियै? ए भर जल्दी कर। नचा। बउआ। दोस्त सब मजा किरकिरा गेलो यार, सही बोलै बार बार तऽ तेले खत्म भऽ जाइ छौ। ओह की मन में सोचले कते नाचबै कते गेबै है ना, सब पानी में फिर गेलो। सब जे है से सरवा सब धुल देलको। बड़ तू सब चलाक आय। अतः हम औंठी बेच बेच के औंठी के भरना दऽ देलू, मंगलसूत्र ओहि बेचारी के भरना दऽ देलियै, आ तब तू सब कहै छी मजाक किरकिरा जाइ हे, मजा लै है मजा। पंडित जी कखन अब टाइम विलम्ब जल्दी नहीं करियौ, करियौ ने यौ पंडित जल्दी जी। करबैयौ ना। सारा मजाक के किरकिरा। पैसा देली रे पैसा? हाँ, एते अच्छा हम तऽ एन्जॉय करै छली, डांस करै छली। 50 रुपया हमहूँ देले छलियै या। अच्छा आय तू बड़ लबर लबर तखन से बाजै छै। रे चुप ना मारि रे, थोपी चुप ना। हम तोरे हम थपरा देबो। तोरे कारण सब एना होय हो कन भदवार कहीं के। मैंने किसी से प्यार किया भगवती समझकर, मैंने किसी से प्यार किया भगवती समझकर, उसका बाप ने हमको जला दिया अगरबत्ती समझकर। जा, हमरा तऽ जनरेटर स्टार्ट करे के छलै, कतऽ कतऽ बात में लग जाइ छै से नहीं जाइ। कौन ढंगर ई कमिटी है घड़ी घड़ी को यहाँ तेल लाओ। ई, घड़ी घड़ी जनरेटर बंद भ जाए है। जोरे जोरे हाथों में शोभैया कंगना मुखरा लके अबियौ नहीं अंगना मैया सरस्वती यहाँ अबियौ नहीं अंगना। कथी के झगड़ा है? कथी के झगड़ा? हाँ, कथी के झगड़ा हो रहा है? लड़की क्या पकड़े है? ए, बाजा वाला। लड़की क्या पकड़े है? ए, तोहर गलती हो कर, पूरा तोहर गलती हो। हमर कौन गलती? तू पिकअप पर किया चाह? हमर कौन गलती? हम पिकअप पर किया चाहला रे? लड़की पिकअप पर पकड़े जाय छै खाली छौरी के बाहर मारी। ए, पाई नहीं देबो। पता संकल कहाँ के रे? ए, पाई नहीं देबो। अरे यहाँ पे पाए हम खर्चा करते हैं, मंगलसूत्र है हम भरना देते हैं, अंगूठी के भरना हम देते हैं, और मजा कोई और लेगा रे? हैं? हम किया नहीं पकड़बै? हैं? अरे तू पाई दिया है। ई पकड़ते तो हमहूँ पकड़बै। बस मारते मारते हम खरियान कर देंगे तुमको। बाजा हम ही ना दिया है। रे बाजा दिया तो पाई दिए है तुमको। उ जे छौड़ा ओकरा बड़ी देर से छौड़िए पर नजर है। लबर लबर उ छोरा बाता है पत्थर का छोरा। उसको हम बहुत मार मारेंगे, पंचायती पैसा देंगे उसके। गाना बजाइए बाबा, गाना बजाइए। जय हे, आराम से आराम से। बीना मधुर बजाबू, बीना बजाबू, हे हंस वाली मैया, बीना मधुर बजाबू, हे हंस वाली मैया, बीना मधुर बजाबू, हे हंस वाली मैया, बीना मधुर बजाबू, बजाबू, हे हंस वाली मैया, दर्शन अपन देखाबू, अपन देखाबू, हे हंस वाली मैया, मधुर बजाबू, हे हंस वाली मैया, बीना मधुर बजाबू। हाँ, धीरे से, हटके, हटके। हाँ, कलश वाले से हटके बात करिए। ए, हटके, हटके। ए, भाग के मत आइए। मंडप छी हम सजौने। कौन तू सत्ता है? कहाँ सत्ता है रे? कहाँ सत्ता है? अरे बाजा कैसे बंद हो गया? ए, बाजा कौन बंद किया रे? ये बाजा क्या बंद कर दिया? ए, जनरेटर कौन बंद किया रे? अरे कौन बंद कर दिया बाजा? ए, कौन बंद किया बाजा? ओए बाजा कैसे बंद गया हो अपने के साहब? अरे घड़ी घड़ी बाजा का काहे बंद हुआ रे? हट, बाजा बंद ना। है? इतनी से तेल लावे छै, बाजा बजा दे छै, नाच करबा दे छै। ए, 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 गाड़ी कौन स्टार्ट किया रे? देखो ना रे, देखो देखो। अहाँ के दू थप्पड़ मारल हमरा डर से हालत खराब है। हम गाड़ी लेके भागम के अहाँ के चक्कर में हमहूँ जाब पिटाइला। अरे गाड़ी लऽ कऽ भागि जाओ तऽ हम एतऽ धरा जेबै ना। नहीं ना धरा, अहाँ बैठू उधर। अहाँ गाड़ी रोकू, गाड़ी रोकू। हमरा डर लगे है। के मारते पहिला के फरिया लेबै हम। हमरा डर लगे है, झगड़ा नहीं होके चाही। गाड़ी रोकाबू। अरे क्या हुआ रे? घर लऽ कऽ जा। अरे क्या हुआ? आय? क्या हुआ, क्या हुआ? कहल के तेल खत्म हो गेलै। कैसे तेल खत्म हो गया? हाँ? अरे इतना ही जल्दी में तेल खत्म हो गया? जनरेटर हमारा के 10 केवी के बुझलिए, सीधे तेल 2 लीटर के शुरू कई है। या पंडित जी, हाँ। बेचारी के मंगलसूत्र भरना रह कहाँ तेल ले लिए, आप के कर मंगलसूत्र रखबै? अब दिमागो नहीं लगा है, तो पहले कह दै छियै। हाँ। सोचे सोचे दिए, सोचे दिए, रुक रुक रुक, सोचे छियै, सोचे छियै, अरे व्यवस्था कर रहल छी ना तेल के। ठीक ठीक ठीक, जल्दी कर। रे जल्दी करू, तेल मंगाओ। हाँ जल्दी। रे बौआ चश्मा वाला। हैयौ अहीँके कहि रहल छथिन पंडीजी, बोलबैया। रे हमरा कहै छी? हाँ हाँ हाँ, तोरे कहै छी। ए हमरा लेट होइया। जा जा। ले, ले, रे लेट होइया यौ। रे की एना सुन ना। लेट होइया यौ। देख देख देख, हमरा बाबूजी फोन अभी अलै है, देखलियै नहि, अभी जा रहल छियै। हे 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 हे, देख इहो छाड़ा भागि गेल पाइ के डरे। देख तऽ अब ककरा कहिए। ये कनिया ये ये एने सुनू। चाहै छियै तुनकी वाला कहीं के एक बार तऽ मंगलसूत्र देली तऽ भरना धर देल, आब हम दऽ दै छियै, हम शौके से कहै। कनिया एने आउ, एने आउ, एने आउ, कनि सुनि लिअ हमर गप। हे की कहै छियै बोलू ना। कहलहुँ कहलहुँ ए हमरा से उम्मीद उम्मीद नहीं रखम, मंगलसूत्र देली ना हम भरना रखेला, अब हमरा एकदम कुछो हम चाची हमर धिया पुता काने हो चाची खाना बनबे ला। हे हे ये कनिया ये देखहक इहो भागि गेलै, आब ककरा कहिए। ये ये सुनू ना। आ की कहै छियै पंडीजी? कहलहुँ हाँ ई रखू, सब बात अहाँके बुझै छी पंडीजी। 11 रुपया प्रसाद देलहुँ चंदा से तऽ प्रसादे नहि देलहुँ अखन तक। आ सुनू सब अहाँके हम खेल पेच जानै छी, हमरा पास टाइम नहि अब। ये ओ पंडीजी ये जल्दी तेल मंगाउ ना, हमरा सबके लेट भऽ रहल है बाबा, है देखै नहि छी सबके तऽ हम कहिते छियै धीरे धीरे सब भिनसरे हमरा साथ वाला भोज में लगाबे के है मरकारी। हमरो गाड़ी लेके जाए के है कल भाड़ा। बौआ मनसुखा हे सुन ना सुन ना रे तोरे कहै छियौ। हमरा कहै छियै? हाँ हाँ। हाँ, कहू। कहलियौ तेल सधि गेलै, कहलियौ बड़का मोबाइल की केलही? हैं? बड़का मोबाइल तू अपन। हमर कनिया मारत। दिन दिन नहीं, दिन नहीं, नहीं, धरना नहीं। लगा दै छियै, तेल अनबाबै छियै, फेर बाजा बजते रहे। हाँ हाँ आबै छी आबै छी। बाप रे, हमर कनिया के फोन आबि गेलै, हम जाइ छी। हे रे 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 मनसुखा दकहक इहो भाई हे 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 बौआ तू तऽ बड हीरो लागै छै नहि? हे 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 कहलियै की पाइके व्यवस्था करही ने, तेल आनबै। हम कहाँ से दू पैसा अहाँके? रे तेल आनबै, बाजा बजेबै, देखै छी छौरी खड़ा है नाच करै लए, जल्दी मंगा ना। कहाँ से ला के दू अहाँके पैसा? बस बस नहीं होता तोरा, चल निकल जाइ छी। निकल। ए दोस्त एना नहीं होता। ई कथी नाटक कर रहल छ तू? एना नहि जल्दी होतौ। पाइ देबा कि नहि देबा? देखली ना सब चलि गेलै धीरे धीरे पाइ के चलते। केना पाइ वसूलबी दोस्त? अब की करिए? अब तू ही ना उपाय खोजबी आय, आखिर ई पंजी से पैसा हम दोस्त। केना तहसील करबै से? दोस्त आय की चल ना एके लोग चल पाइ वसूल लेब की? हाँ। ये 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 बट अगला कतऽ लऽ जेबही? पाइ दिए तो। पाइ हम केना तहसील करबै? पाइ रहतै तऽ हम हटिए तेल नहि पंडित जी, हमको मंगतियै। जाने दीजिए, हम घर जाएंगे। हटिए। नहीं नहीं रुको। ए वहीं पर रहिए। फैसला होई दियो। रह जाओ पर, पैसा कहीं तक हमको मिला नहीं है, आ कहते हैं कि चले जाएंगे घर है। हाँ? तो उसका हाँ, वो तो- ठेका हम है। लोग लिए हैं। उतरू पंडित जी एकरा उतार। अरे जो है है रे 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 ए सर पकड़। रे हम कमिटी के आदमी छियै रे। हमको भी उतरने दीजिए ना। अंदर चलिए। रे माइन अध्यक्ष छियै रे। मान अध्यक्ष रहू चाहे कुछो रहू। आय चल इटा कर। अंदर कर अंदर कर। रे कमिटी के माइन आदमी छियै रे, कतऽ से लऽ जाइ छियै छोरी के? अरे मान आदमी रह चाहे अध्यक्ष रह चाहे सचिव रह, हमरा नहीं मतलब है। हमको छोड़ा न हम जाना है। अपन पैसा तहसील करबै तऽ एकरे से तहसील करबै। रे हमरा जिम्मा आयल है ई लड़की रे। रे छोड़ो ना जाएंगे। केकरो जिम्मेवारी रह कोनो मतलब है। उतार कर रे, उतार कर। अरे बाप रे बाप। रे छोड़ो रे ना। रे चल। रे कम से कम उतार दिन रे लड़की के रे। आहा हा हा जा एते आसान नहीं बुझा। हे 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 देखो हम अपना रिक्स पर आनने चलिए डांसर के, आ डांसरों के लऽ कऽ भागि गेलै। एहिमे सब हमर गलती है, सबटा हमर गलती है। कन देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब, आँय हमर केहन गंजन भेलै आ हम कते बेइज्जती भेलियै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अहूँ सब जे यदि पूजा पाठ करै छी अहाँ सब, तऽ जतबे जेबीमे ढौआ रहए ओतबे काम कयल करब, आ हमरा जकाँ करब तऽ अहूँ सब खूब बेइज्जती सुनब। Thank you.